पहिल बात छै कि तऽ हमरा तऽ शौक होइ छलै कि हिनका मिथिला मेयरमे हमरो कहियो नाम आ हमरो कहियो फोटो या वीडियो हेतै, लेकिन हम एतेक बड़का प्रण लेलियै आर ई देखलखिन ओहि प्रणके हमर जे छै हिनका इच्छा भेलनि, जिज्ञासा भेलनि महादेवके प्रति। हमर जिज्ञासा, हिनका जिज्ञासामे कोनो अन्तर नहि। लेकिन हम कनि बच्चा छी, तऽ बच्चाके अगर गार्जियन अगर सपोर्ट नहि करथिन तऽ करथिन के? आ वएह सपोर्ट केला। मिथिला मेयरके जे सम्पादक छथि, हुनकर जे नाम छनि ललित नारायण झा छथि आओर स्नेहा दीदी जे छथि, एखन रिपोर्टिंग कऽ रहल छथि, हिनका दुनूके इच्छासँ हमरा बहुत सुन्दर आओर जे हमरा इच्छा भेल, इहो नहि कहलथि कि बंशीधर, तू कम पाइवला या ज्यादा पाइवला, से नहि, तोरा जे इच्छा होइ छऽ से तू ले। आ हम अपने आयल छलहुँ ई दोकानपर। सर, केना मोनमे एलै कि हमही सब एहि साइकिलके जे छै डोनेट कऽ दियनि हिनका? ओ साइकिल चला कऽ हम देखने रहियै हिनका लऽ कऽ हम बैसल रही, अपनो छलथि हेँ आओर कम्फर्टेबल हमरा सब नहि रही ओहिपर। आओर चूँकि 20,000 किलोमीटरके यात्रा छै आओर समतल यात्रा नहि छै, कतहु पहाड़ छै, कतहु समतल छै, तऽ ताहिमे लागल जे शायद 20,000 किलोमीटर चलैवला ओ साइकिल नहि छै। आओर हम वीडियोमे कहने रहियै जे एक मिथिला मिररके वीडियो चढ़लाके बाद 100 किलोमीटरके अन्दरमे जे अगर मिथिला मिररके जे प्रशंसक सब छी से कमसँ कम हिनका साइकिल डोनेट कऽ दियौन आओर ओ भऽ जैतै। लेकिन फेर बादमे अपने सब डिसाइड केलहुँ जे नहि, ई साइकिल जे छै से मिथिला मिरर नीरव फाउंडेशनके दिससँ, महादेवके एहन कृपा भेलै, केओ भक्त भेट गेलखिन, तऽ ई मिथिले मिररके दिससँ जे छै से ई भक्तके ई साइकिल देल जाय। आओर अगर कोनो बच्चा एहन तरहक प्रण लै छै तऽ हमरो सभक किछु दायित्व बनैत अछि जे किछु आगाँ आबि कऽ करी। काल्हि जखन साइकिलपर चढ़ल, चढ़ि कऽ ओ वीडियो बनेने हेबै, तऽ बहुत गोटाके मोनमे ई हेतनि जे स्टंट छै या एहन तरहक चीज करै छै। तऽ लागल जे किया नहि अपने सब मिलि कऽ हिनका ई दऽ दियनि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन मुजफ्फरपुरमे छी, मुजफ्फरपुरके एकटा साइकिल दोकानमे। अपने सब काल्हि जे छै से मिथिला मिरर पर एकटा वीडियो देखने हेबै जे मधुबनीसँ केदारनाथ आओर ताहिके बाद चारू धाम, तहन बारहु ज्योतिर्लिङ्गके यात्रा पर जे बंशीधर छथि से निकलल छथि मधुबनीसँ आओर एतेक एकटा कठिन प्रण लऽ कऽ। आओर हमसब हिनकर काल्हि वीडियो जे छै से ओ दरभंगा आओर मब्बीके बीचमे एकठाम बनेने रहूँ, तऽ हमरा सबके लागल, कियाकि हमर सबके सम्पादक जे छथि चैनलके से ओ साइकिलपर अपने कनि दूर हुनका सङ्गे यात्रा केलखिन। ओ जे कठिन यात्रा छै ताहिमे कनिक दूरके सारथी बनलखिन, तऽ हुनका लगलनि जे ई साइकिल जे छै से उपयुक्त नहि छै एतेक एकटा लम्बा यात्रा लए। तऽ हमसब ई डिसाइड केलहुँ। पहिले तऽ वीडियोमे इएह कहल गेल जे हमर सबके वीडियो चढ़लाके बाद चैनलपर 100 किलोमीटरके अन्दर केओ ने केओ मिथिला मिररके देखनिहार भक्त हिनका साइकिल जरूर दऽ देथिन। लेकिन ओहिके बाद हमसब अपने टीममे ई डिसाइड केलहुँ, सर के द्वारा ई कहल गेल जे हमही सब किया नहि साइकिल हिनका दऽ दियनि ताकि हिनकर जे यात्रा छनि से सुगम भऽ जानि। तऽ इएह डिसाइड केलाके बाद हमसब साइकिल अपने दिससँ हिनका देलियनि हँ आओर आशा करै छी जे एतेक जे लम्बा यात्रा पर ई जा रहल छथि से हिनकर जरूर सुगम हेतनि आओर ई सफलपूर्वक जे छै से अपन यात्रा कऽ कऽ वापस हेतथि। तऽ बंशीधर, की कम्फर्टेबल छै? केहन लागि रहल छै ई साइकिल? ओ जे चला कऽ एलियै आओर एकरा कनि दूर एखन चलेलहुँ हेँ, तऽ की अनुभव छै? ओ साइकिल आ ई साइकिलमे तऽ आकाश पातालके कहल जाय कि अन्तर छै, कियाकि एहिमे जे छै से एतेक मतलब बढ़िआँ फैंसी तरीका छै कि एहिमे हमरा बुझाइए कि हम ओना 92 किलोमीटर काल्हि चला कऽ एलियै, तऽ आइ हमरा बुझाइए काल्हि अगर चलेबै तऽ हम जरूर 150 या 200 लगभग हम घीच सकै छियै किलोमीटर। मतलब कनि आओर हल्का भऽ जेतै अहाँके, जे एतेक कठिन यात्रा छै ओहिमे कनि हमरा लगैए कि सुगमता एतै। हँ, जरूर सुगमता एतै। मतलब हमरा जे अपना अन्दर परिश्रम बुझाइ छलै ज्यादा, ओ परिश्रम नहि हेतै ओतेक। आओर सेफ्टीके अनुसारे देखी तऽ कनि हेलमेट जे छै साइकिलवला सेहो आओर ई लाइट सेहो एहिपर लगवा देल गेलै, तऽ कियाकि अगर रातिके यात्रा करतथि तऽ लाइटसँ किछु रक्षा जरूर हेतनि, कियाकि ओ हाईवे सब पर पता नहि चलैत रहै छै जखन साइकिल चलैत रहै छै कि साइकिल चलि रहल अइ। लेकिन अगर लाइट लागल रहतै तऽ हमरा लागैत अछि कि कनि सुविधा जरूर हेतनि। हम चाहब कि कनि मिथिला मिररके जे सम्पादक छथि हुनकोसँ बात करी आओर पुछियनि जे एहन मोनमे केना एलै कि हमही सब एहि चीजके कऽ दै छी। आओर सर, केना मोनमे एलै कि हमही सब एहि साइकिलके जे छै डोनेट कऽ दियनि हिनका? ओ साइकिल चला कऽ हम देखने रहियै हिनका लऽ कऽ हम बैसल रही, अपनो छलथि हेँ आओर कम्फर्टेबल हमरा सब नहि रही ओहिपर। आओर चूँकि 20,000 किलोमीटरके यात्रा छै आओर समतल यात्रा नहि छै, कतहु पहाड़ छै, कतहु समतल छै, तऽ ताहिमे लागल जे शायद 20,000 किलोमीटर चलैवला ओ साइकिल नहि छै। आओर हम वीडियोमे कहने रहियै जे एक मिथिला मिररके वीडियो चढ़लाके बाद 100 किलोमीटरके अन्दरमे जे अगर मिथिला मिररके जे प्रशंसक सब छी से कमसँ कम हिनका साइकिल डोनेट कऽ दियौन आओर ओ भऽ जेतै। लेकिन फेर बादमे अपने सब डिसाइड केलहुँ जे नहि, ई साइकिल जे छै से मिथिला मिरर नीरव फाउंडेशनके दिससँ महादेवके एहन कृपा भेलै, केओ भक्त भेट गेलखिन, तऽ ई मिथिले मिररके दिससँ जे छै से ई भक्तके ई साइकिल देल जाय। आओर अगर कोनो बच्चा एहन तरहक प्रण लै छै तऽ हमरो सभक किछु दायित्व बनैत अछि जे किछु आगाँ आबि कऽ करी। काल्हि जखन साइकिलपर चढ़ि कऽ ओ वीडियो बनेने हेबै तऽ बहुत गोटाके मोनमे ई हेतनि जे स्टंट छै या एहन तरहक चीज करै छै, तऽ लागल जे किया नहि अपने सब मिलि कऽ हिनका ई दऽ दियनि। आ विशेष तऽ वंशीधर कहता जे मिथिला मिररके ई जे गिफ्ट छै से केहन लागि रहल अइ आओर एकरा बारेमे की कहऽ चाहबै। पहिल बात छै कि तऽ हमरा तऽ शौक होइ छलै कि हिनका मिथिला मेयरमे हमरो कहियो नाम आ हमरो कहियो फोटो या वीडियो हेतै, लेकिन हम एतेक बड़का प्रण लेलियै आर ई देखलखिन, ओहि प्रणके हमर जे छै हिनका इच्छा भेलनि, जिज्ञासा भेलनि महादेवके प्रति। हमर जिज्ञासा हिनका जिज्ञासामे कोनो अन्तर नहि, लेकिन हम कनि बच्चा छी तऽ बच्चाके अगर गार्जियन अगर सपोर्ट नहि करथिन तऽ करथिन के? आ वएह सपोर्ट केला। मिथिला मेयरके जे सम्पादक छथि, हुनकर जे नाम छनि से ललित नारायण झा छथि, आओर स्नेहा दीदी जे छथि एखन रिपोर्टिंग कऽ रहल छथि, हिनका दुनूके इच्छासँ हमरा बहुत सुन्दर आओर जे हमरा इच्छा भेल, इहो नहि कहलथि कि बंशीधर तू कम पाइवला या ज्यादा पाइवला, से नहि, तोरा जे इच्छा होइ छऽ से तू ले। आ हम अपने आयल छलहुँ ई दोकानपर आओर आइ भरि दिनके बुझियौ कि हमर हिनका कोनो कारणवश हम रुकलहुँ आओर हमर ई जे काज अइ से भऽ गेल। हमरा इहो तामसमे होइ छलै कि नहि, ई जरूर हमरा झूठ कहि रहल छथि, नहि एता तऽ हम अपने खरीद लेब, जे हमरा कोनो साइकिल जेना कहै छथि, नहि, हमहूँ साइकिल खरीदके देखा देबनि, इहो मोनमे होइ छलै। लेकिन एतऽ एलहुँ दोकानपर तऽ हिनको जे छथि दोकानवला, हुनको मोनमे भेलनि नहि, फोन एक बेर उठेलथि, फेर कटलथि, फेर उठेलथि, फेर कटलथि, तऽ हिनको मोनमे भेलनि नहि, ई बच्चा आयल हँ, साइकिल निकलवा लेलक आ चलि गेल। लेकिन ओहि सबके नहि, तऽ हमरा बहुत सुन्दर आओर एतेक सुन्दर हमरा इच्छो नहि होइ छलै कि कतहुसँ भऽ जायत, लेकिन मिथिला मेयरके आओर मिथिलाञ्चलके आदमी हमरा सपोर्ट करता, ई तऽ हमर महादेवके सबटा इच्छा छनि आओर महादेव जकाँ हिनकर स्वरूप छनि। अहाँ अहिना यात्रा करी आओर सफलतापूर्वक जे छै से चारू धाम, बाबा केदारनाथ आओर बारहो ज्योतिर्लिङ्गके यात्रा कऽ कऽ आबी। पुनः जे छै से हमसब इएह माइक पर अपना ओहिठाम बातचीत करब। हिनका जे नव साइकिल भेट गेलनि, ओहिके बाद जे हिनकर पुरना साइकिल छनि ओकरा हमसब पैक करवा लेलियनि हँ आओर मुजफ्फरपुरसँ हिनकर घर तक सही सलामत ओकरा पहुँचा देल जेतै आओर ई अपन यात्रा जे छै से एहि नवका साइकिल पर बहुत सुगमतासँ आओर हमरा लगैए कि बहुत सफलतासँ पूरा करता, एकर आशा अछि आओर महादेवके कृपा हिनका पर रहतनि। यात्रा अहाँके मंगलमय हुए आओर एक बार जोरसँ हर हर महादेव। हर हर महादेव। समस्त मिथिलावासीके संगे मिथिला मेयरके जे छथि दुनू गोटा, हुनका दुनूसँ आग्रह, जतऽ तक हमरा हैत, अगर कतहु हमरा दिक्कत हैत तऽ पुनः हमरा सपोर्ट करू। आओर हम मिथिलावासीके कहै छी, हमरा ज्यादासँ ज्यादा सपोर्ट करू, किएकि कमे दूर नहि छै, बहुत दूर छै, आओर एतबा दूरमे अगर एतेक हमरा मतलब भेलैए सपोर्ट, तऽ आगाँ तऽ आओर सपोर्ट भेटबे करतै। जय मिथिला, जय मैथिली। बिल्कुल सपोर्ट करऽवला हमरा लगैए कि मनुख नहि, भगवान छथिन आओर महादेव लेल प्रण लेला तऽ महादेव अपने पूरा करथिन। ताबे धरि ला हर हर महादेव। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।